16-17 सालसँ एकटा महिला छथि हमर घरमे, जेकि हमरा बहुत टॉर्चर करै छथि। हम बचपनसँ हमरा मतलब हमेशा मारऽके, पीटऽके आओर हमरा जान लेबऽके कोशिश करै छथि आओर हम बहुत घुटि घुटिके जीव रहल छी। हमर पप्पा बाहर रहै छथि। मैथिली कंटेंट क्रिएटर सोनी झा ने सोशल मीडिया पर एक वीडियो जारी कर अपनी चाची पर गंभीर आरोप लगाए हैं। उन्होंने ये वीडियो अपनी आधिकारिक फेसबुक आईडी पर पोस्ट किया है, जो देखते ही देखते सोशल मीडिया पर वायरल हो गया है। वीडियो में सोनी झा ने दावा किया है कि उनकी चाची उन्हें लगातार प्रताड़ित करती हैं। उन्होंने आरोप लगाया कि उनके साथ मारपीट की जाती है और उनकी जान को भी खतरा है। वीडियो में उन्होंने कहा कि यदि भविष्य में उनके साथ कोई अप्रिय घटना होती है, तो इसकी जिम्मेदारी उनकी चाची की होगी। सोनी झा ने अपने वीडियो में भावुक अंदाज में अपनी बात रखते हुए न्याय की मांग की है। वीडियो वायरल होने के बाद सोशल मीडिया पर लोगों की प्रतिक्रियाओं का सिलसिला भी तेज हो गया है। बड़ी संख्या में लोग कमेंट कर उन्हें हिम्मत बनाए रखने तथा कानूनी सहायता लेने की सलाह दे रहे हैं। बता दें कि सोनी झा मधुबनी जिले के सिवीपट्टी गांव की रहने वाली हैं और अपने मैथिली वीडियो कंटेंट के माध्यम से लोगों का मनोरंजन करती रही हैं। सोशल मीडिया पर उनकी अच्छी खासी पहचान है और उनके वीडियो को बड़ी संख्या में लोग पसंद करते हैं। हालांकि इस मामले में अब तक किसी भी पक्ष की ओर से पुलिस में शिकायत दर्ज होने या किसी कानूनी कार्रवाई की आधिकारिक पुष्टि नहीं हुई है। साथ ही वीडियो में लगाए गए आरोपों की स्वतंत्र रूप से पुष्टि भी नहीं हो सकी है। ऐसे में मामले की सच्चाई सामने आने के लिए प्रशासन और संबंधित पक्षों की प्रतिक्रिया का इंतजार किया जा रहा है। ये खबर सोशल मीडिया पर वायरल वीडियो में किए गए दावों पर आधारित है। आरोपों की आधिकारिक पुष्टि फिलहाल नहीं हुई है। प्रणाम सब गोटेके। एखन अहाँ सब पीछामे आवाज सुनैत हेबै। तऽ किछु दिनसँ नहि कहब, आइ कमसँ कम जहियासँ हमर जन्म भेल हैत आओर कमसँ कम अप्रोक्स 16-17 सालसँ एकटा महिला छथि हमर घरमे, जेकि हमरा बहुत टॉर्चर करै छथि। हम बचपनसँ हमरा मतलब हमेशा मारऽके, पीटऽके आओर हमरा जान लेबऽके कोशिश करै छथि आओर हम बहुत घुटि घुटिके जीव रहल छी। हमर पप्पा बाहर रहै छथि आओर हम दादी बाबाके पास रहै छी आओर ओ दादियो बाबाके बहुत टॉर्चर करै छै। जहियासँ शादी कऽ कऽ आयल छै, फैमिली मेम्बर अइ हमर, अलग खाना बनाबै छै, तैयो अहाँ सुनि सकै छियै, हर वक्त ओ हमरा धमकी दैए कि हम तोरा जानसँ मारि देबौ। ओ हमरा मोहल्लामे या पूरा मधुबनीमे बदनाम कऽ कऽ राखि देने। हम एगो सोशल साइट वर्कर छी आओर ने हम कोनो अश्लीलता फैलाबै छी, ने हम कोनो एहन कपड़ा पहिरै छी जाहिसँ कोनो भी विवाद हो, तैयो ओ हमरा खिलाफ पूरा मधुबनीमे हल्ला केने छै जे हम एहन छियै, ओहन छियै। लिसन, जे हमर दोस्त महिम छै, लड़की लड़का जे भी हमर दोस्त छै, ओकरा तऽ गारि पड़ै छै, ओकरा बारेमे खराब खराब बात बाजै छै, हमरा गाली दैए आओर हम बहुत मेंटली टॉर्चर छी। अगर हमरा किछु होइए तऽ ओकर जिम्मेदार हमर बाबाके मझिला बेटाके कनिआँ होइ छै आओर हम कखनो कोनो स्टेप अपना लेल उठा सकै छी, कियाकि हम मेंटली बहुत टॉर्चर भऽ चुकल छी। बहुत हमरा हरास कऽ चुकल अइ ओ औरत आओर ओ औरत हमरे नहि, बल्कि सबके हरास करै छै, पूरा फैमिलीके हरास करै छै। हम कोनो लीगल एक्शन नहि लऽ पाबि रहल छी, कियाकि हम एगो लड़की छी आओर हम जल्दी किछु कदम नहि उठा सकै छी। अगर हमरा किछु होइए, ओकर जिम्मेदार ई औरत छै। प्रणाम।